कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। नेकपा डैस्मो आदि के बैसार सम्पन्न। पत्रकार थापा के हत्याक स्थलगत अनुसंधान के पुलिसक टोली दैलख में। पानी वितरण नहि भेलाक कारण सर्लाही के उपभोक्ता सब मड़का में। महोत्तरी के बर्दीवास में पॉकेट मार सभक बिगबिगी। पीसीएफ शिक्षक सब द्वारा आई धनुषा जिला शिक्षा कार्यालय में धरना आ पुलिस आ सिरहा पुलिस द्वारा लागू औसत सहित एक गोटे पर पकड़ाव। नेकपा डैश माओवादी के केन्द्रीय समिति के बैसार आई सम्पन्न भेल अछि। पार्टी कार्यालय बुद्धनगर में बैसल बैसार में महाधिवेशन के समीक्षा करैत तय कयल गेल कार्यक्रम अनुसार आ नीति कार्यक्रम कार्यान्वयन विषय में छलफल कर बैसार बैसल। एहि संदर्भ में काल्हि फेर सँ छलफल हैत जनाओल गेल अछि। संगे बैसार सँ नेता सभक कार्य विभाजन आ बाँकी रहल 8 सदस्य मनोनयन विषय में समेत छलफल भेल नेता सब जनौलक अछि। काल्हि बैसार भोर 11 बजे बैसत एक गोटे नेता जानकारी देने छलखिन। दैलेख के पत्रकार स्वर्गीय डिकेन्द्र राज थापा के हत्या के संबंध में स्थगत अनुसंधानक लेल पुलिसक टोली दैलेख के उत्तर पूर्वी द्वारी गांव पहुंचल अछि। डिकेन्द्र हत्या के अनुसंधानक लेल अनुसंधान अधिकृत विनोद शर्मा सहित एक टोली ओहि दिस प्रस्थान केने छलखिन। दैलेख प्रहरी मुख्य अपराध 4 गोटे के अभियुक्त मध्य एक गोटे लक्ष्मीराम दरलामी बाहेक मुक्ति नाम से चिन्हवाला बम बहादुर खड़का, अरुण नाम से चिन्हवाला बम बहादुर खड़का आ केशव बहादुर खड़का के खोज तलाश कर जिला बाहर पुलिस परिचालन करना अछि। आब किछु दिन भीतर मुख्य अभियुक्त सब घटना में संलग्न रहल दोषी सब समेत पकड़ाव पड़त घटनाक अनुसंधान अधिकृत शर्मा जानकारी देने छलखिन। सरलाहीक पत्थरकोट आ लालबंदी खानेपानी आयोजना से एक हप्ता से पानि वितरण नहि भेलाक कारणे 700 उपभोक्ता सब मड़का में पड़ल अछि। आयोजना से पानि वितरण नहि भेला से लालबंदी आ पत्थरकोटक उपभोक्ता सब समस्या में पड़ल अछि। एक हप्ता से धारा में पानि नहि आलाक कारणे समस्या भरल उपभोक्ता सब उपराग व्यक्त कलक अछि। धारा में पानि नहि आला से लंबा लाइन लागि कऽ आ लंबा समय से अन्य ठाम में जाकर पानि लाबऽ बाद में लालबंदी 6 के विशाल से जानकारी देने छलखिन। आयोजना के पानी खींचा वाला मोटर में समस्या आलाक बाद पानी वितरण में समस्या भेल पत्थरकोट लालबंदी खानेपानी उपभोक्ता समिति के अध्यक्ष राजन काफले जानकारी देने छलखिन। 20 दिन धरि मोटर मरम्मत कऽ सेवा सुचारू कयल जायत हुनक कहब छलनि। आयोजना के लेल पानि लालबंदी के 2, 3, 4, 5, 6 आ 7 तहिना कऽ पत्थरकोटक 6, 7 आ 8 के उपभोक्ता सबके उपयोग करैत आबि रहल अछि। महोत्तरीक बर्दिवास बाजार में किछु समय एम्हर सँ पाकेट मार सभक बिकबी देखल गेल अछि। झंडे 15 दिनक अंतराल में बर्दिवास बाजार में मात्र 30,000 रुपया आ मोबाइल सेट समेत चोरी भेल अछि। हप्ताक बुध दिन आ शनि दिन सर्लाही के हप्ताक बुध दिन आ शनि दिन क बर्दिवास बाजार में 5 के राम अधिकारी अपन साथ में रहल 6,000 के नोकिया मोबाइल आ साथ में रहल 1,000 रुपया समेत चोरी भेल उपराग व्यक्त केने छलखिन। तहिना क सामान किन गेल बर्दिवासक मंजू पौडेल के समेत 5,000 रुपया चोरी भेल बतौने छली। तहिना बर्दिवास के नाम नहि बताबा के साथ में एक महिला बैंक से पैसा लऽ कऽ बाजार पर सर सामान किन रहल समय में 20,000 रुपया से बेसी चोरी भेल बतौने छली। महानायक राजेश हमाल नेपालक राजनीति सुधारक लेल नेता सबके आगू आबऽ बतौने छलखिन। जनता जिम्मेदार दऽ कऽ पठौने नेता सबके आब राजनीति में सुधार लाबऽ के लेल अपने से अग्रसर होकर बतौने छलखिन। सर्लाही के हरिवन में आइ भेल पत्रकार सम्मेलन में हमाल नेपालक राजनीति में चाइक रखनाइ सब सचेत नागरिक के कर्तव्य रहल बुझने छलखिन। अपने एखन राजनीति में प्रवेश नहि करब बतबितो भविष्य में ओहि में लाग के संभावना रहल बतौने छलखिन। स्वतंत्र व्यक्ति प्रधानमंत्री बनऽ के भऽ रहल विषय में अपने के प्रधानमंत्री के प्रस्ताव आयल तऽ की करब, संचार मंत्री के जिज्ञासा में वो आम नागरिक के आम नेपाली के इच्छा भेल तऽ चुनौती स्वीकार करऽ लेल अपने तैयार रहल बतौने छलखिन। देशक राजनीति के विषय में बातचीत कला पर बहुत चिंतित देखल गेल नायक हमाल राजनीतिक स्थिरता नहि होबय चलचित्र क्षेत्र के विकास नहि हैत बतौने छलखिन। एहि बीच सर्लाही के घुरकोली में श्रवण द्वंद पीड़ित बाल पुस्तकालय के आयोग एक कार्यक्रम बीच उद्घाटन कयने छलखिन। 1000 थान पुस्तक रहल बाल पुस्तकालय के महानायक हमाल उद्घाटन कयलनि। मुस्लिम धर्मावलंबी सभक इस्लाम धर्मक प्रवक्ता हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जन्मदिन मनाबय के तैयारी जोर तोड़ के संग भऽ रहल अछि। इस्लामिक कैलेंडर हिजरी संबंध तेसर महीना रबीउल अव्वल 22 तारीख के दिन में मुस्लिम समुदाय के नागरिक सब मोहम्मद डे मनबैत आबि रहल अछि। मुस्लिम समुदाय के व्यक्ति सब 11 तारीख के राति धार्मिक प्रवचन करऽ के संगे घर आ टोल के मस्जिद के सजाओल करैत छैक। मस्जिद में राति जागरण कऽ धर्मग्रंथ कुरान के तिलावत वाचन करत आ नफीज नमाज पढ़ के लगायतक धार्मिक काज कयल करैत छैक। पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति आई जिला शिक्षा कार्यालय धनुषा में धरना देलक अछि। नेपाल पीसीएफ शिक्षक समिति केन्द्रक निर्देशन अनुसार आई देशक 75 जिला में जिला शिक्षा कार्यालय में जाकर धरना देने केन्द्रक केन्द्रीय सदस्य विनोद प्रसाद रोहिता जानकारी देने छलखिन। रोहिता देने जानकारी अनुसार आंदोलनरत पीसीएफ शिक्षक सबके पूर्व निर्धारित कार्यक्रम अनुसार कहियो जिला शिक्षा कार्यालय में धरना देल जायत। आई धरना भोरे 10:30 बजे से लऽ बेरिया 4 बजे धरि देल गेल छल। धनुषा जिला के धनुषा धाम में आई से मकर मेला शुरू भेल अछि। आई से शुरू भेल मेला माघ महीना भरि प्रत्येक रवि दिन मात्र लागत। धनुषा के सदरमुकाम जनकपुर धाम से करीब 19 किलोमीटर के उत्तर पूर्व में पड़बला धनुषा धाम नगरपालिका में अवस्थित धनुष मंदिर में पूजा करऽ के तथा मनता करऽ के आई भोरे से मंदिर में दर्शनार्थी सबके भीड़भाड़ देखल गेल छल। धनुषा मंदिर में तन मन से धन से पूजा करऽ के संगे भनसा के भाड़ चढ़ला से चर्म रोग लगायतक दुख कष्ट नष्ट होबऽ के दर्शनार्थी सबक विश्वास रहल अछि। मेला में धनुषा, सिरहा, सुनसरी, सप्तरी, मोहतई लगायत भारतक बिहार से हजारों संख्या में श्रद्धालु सब आयल करे छैक। त्रेतायुग में राजा जनक के पुत्री सीता के स्वयंवर कार्यक्रम में भगवान श्री राम धनुष तोड़ऽ के क्रम में धनुष 3 टुकड़ा भेल आ ओहि मध्य 1 टुकड़ा धनुष धाम में जाकर खसल धार्मिक ग्रंथ सब में उल्लेख कयल गेल अछि। धनुष के टुकड़ा खसल स्थान में धनुषक आकार जकाँ प्रत्येक वर्ष बढ़ैत गेलाक कारणे श्रद्धालु सबके आस्था दिन प्रतिदिन बढ़ैत जा रहल मंदिरक पुजारी जानकारी देने छलखिन। लागू औषध करेक सहित एक गोटे के सिरहा पुलिस पकड़ाव कलक अछि। सिरहा पिपरा 5 के शमशेर बहादुर कार्की के सिरहा पुलिस पकड़ाव कयने छल। भारतक लोखा से सप्तरी दिस करेक्स लऽ कऽ जा रहल अवस्था में इलाका प्रहरी कार्यालय महेश्वरी से खटल पुलिसक टोली कार्की के सखुआ कनकार कट्टी 6 स्थित बलदान नदी से पकड़ाव कयने छल। पकड़ाव पड़ल कार्की के संग से 280 टा करेक्स बरामद कयल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा प्रमुख विक्रम गुरूङ जानकारी देने छलखिन। सरकार 4 वर्ष में नेपालक गांव सबके धुआं रहित बनाबऽ के घोषणा कयलक अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई नेपालक आब सब घर के धुआं मुक्त करऽ के अभियान शुरू कयल गेल बतौने छलखिन। सन् 2017 धरि में नेपालक सब घर धुआं मुक्त बनाबऽ के सरकारी योजना सँ सेहो पहल शुरू कयल जायत प्रधानमंत्री भट्टराई बतौने छलखिन। नवीकरणीय ऊर्जा मिल के काठमांडू के भूमि मंडप में उद्घाटन कर प्रधानमंत्री भट्टराई नेपाल में ऊर्जा संकट कम कर नवीकरणीय ऊर्जा महत्वपूर्ण भूमिका खेल सकत बतौने छलखिन। नेपाल में विद्यमान ऊर्जा संकट समाधान के लेल सरकार कोनो कसर बाकी नहि राखत प्रधानमंत्री के कहब छलनि। नेपाल सरकार तराईक विभिन्न जिला में खुजल टीनक खम्बा के ईटा उद्योग के तत्काल फिक्स चिमनी बनाबऽ निर्देशन देने 1.5 वर्ष बीत चुकलाक बाद रौतहट के ईटा व्यवसायी सब व्यवस्था केने देखल गेल अछि। टीन के खम्बा रहल ईटा उद्योग के कारण रौतहट के वन विनाश होइत आयल स्थानीयवासी सब उपराग व्यक्त कलक अछि। फिक्स चिमनी से ईटा उत्पादन भेला से जारनि के सट्टा कोयला प्रयोग भेलाक कारण सरकारी निर्देशन पालन नहि करऽ बला सबके तत्काल कार्रवाई करऽ में संबंधित निकाय आनाकानी केने छैक। घरेलू तथा शराब उद्योग कार्यालय गौर के मिलीभगत में एखनो जिलाक विभिन्न स्थान में घरेलू तरीका सँ टीनक खम्बा में जारनि के प्रयोग भऽ रहल ईटा उद्योग संचार में रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ उपाध्यक्ष तथा प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई बीच आइ भोर विमर्श भेल अछि। राजनीतिक संकट समाधान के लेल विपक्षी दल सब संगे वार्ता प्रक्रिया के आगू बढ़ाबय के विषय में अध्यक्ष प्रचण्ड आ प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई बीच विमर्श भेल छल। प्रचण्डक निजी सचिवालय जनौने छल। प्रचण्ड निवास लाजिमपाट में भेल विमर्श में विपक्षी दल सब शुरू कयने आंदोलन आ सहमति के लेल एकीकृत नेकपा माओवादी के खेलऽ के भूमिका के विषय में बातचीत भेल बताओल गेल अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य नवीन राज जोशी एकीकृत नेकपा माओवादी लोकतंत्र के खिलाफ में लागल आरोप लगौने छलखिन। ओ लोकतंत्र आधार सब एक के बाद एक खसबैत सर्वसत्तावाद दिश लगला से एकीकृत नेकपा माओवादी लोकतंत्र के खिलाफ में रहल प्रश्न भेल बतौने छलखिन। आइ भुजबल में आयोजित पत्रकार भेटघाट कार्यक्रम में बजैत नेता जोशी एकीकृत नेकपा माओवादी नेतृत्व के सरकार निर्वाचन कराबऽ नहि सकत ठोकुआ कयने छलखिन। ओ माओवादी जनता सब बहिष्कृत होबऽ के अवस्था में पहुंचल सेहो बतौने छलखिन। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। सीरिया के विदेश मंत्री वालिद मुलेम्मम नया सरकार गठन के लेल विपक्षी राष्ट्रपति दल सबके हथियार छोड़ि कऽ वार्ता में आब आग्रह कयने अछि। सीरिया में भेल विपक्षी हस्तक्षेप के विरोध कयलक तऽ विरोधी सबके सेहो सरकार में समावेश कर सके के मुवाले के कहब छलनि। मुदा राष्ट्रपति बशर अल असद के बारे होबयवला कोनो भी विमर्श सरकार के अमान्य हेबाक बताओल गेल अछि। National Coalition for Syrian Revolution Syria के सबसँ पैघ हथियारधारी विद्रोही संगठन रहल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 12 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। नेकपा जैसमवादी के बैसार सम्पन्न। पत्रकार थापा के हत्याक स्थलगत अनुसंधानक लेल पुलिसक टोली दैलक में। पानी वितरण भेलाक कारणे सर्लाही के उपभोक्ता सब मड़का में महतरीक बर्दिवास में पॉकेट मार सबक बिगबिगी। पीसीएफ शिक्षक सब आइ देलक जिला शिक्षा कार्यालय धुनसा में धारणा आ सिरहा पुलिस द्वारा लागू औषध सहित एक गोटे पकड़ाओ। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति।